कनिया, ए कनिया, ए कनिया। हाँ माय। उठा ना, खाना बनबे चला ना। नहीं मम्मी। ए चला ना, खाना बनबिया। हम दू ओकरा कहियो ना। हे भगवान, कोन नक्षत्र वाली सब घर में एले जे सुख कहियो ने हमरा भेटतै। अब एहनो बूढ़ में हमही सबटा कऽ देबै। गे माय, गे माय, गे दैया, गे दैया, गे हरा शंखी सब छौ घर में, गे सुतले छै सब। ए कनिया, कनिया, ए कनिया। हाँ माय। उठ के खाना बनाब तऽ। माय, हम बहुते लेट से सुतली, सुते दू ना। हमर प्यार जते छली लेट से सुतली हँ से ई सब 3 बजे भोर तक गप करैत रहिए, मोबाइल में आँखि लगेने रहैया। घुसि जइहे कहियो मोबाइले में तू सब, बुझली ना? ओते दुख से हमर बेटा ओतऽ काम करैया आ ई छौड़ी सबके छुछ फुटानी करैया। गे केहन हमर करम भऽ गेलै किया नहि बुढ़िया गेलियै। हम दूसरी कहीं के खाली खतिया मोटाई है, अपने से कॉलेज एक दिन तो न होते। गै माय, गै माय, गे हमरा घर में तो रोतका बर्तन अखन तक ने माजल छै। गे गे कोन हरा शंखनी सबके हम घर में घुसिया लेली। ई अलक्ष्मी सब घर में आबि गेल तऽ हमरा घर में लक्ष्मी के वास हेतै? लोक के घर में खाना पीना खा के लोक सुतल बैसल हेतै आ हमरा घर में अखन तक खानो नहि बनल छै। देखी तऽ रौतका ऐठ केना बर्तन सब हमर कनैया। दूर, केहन हमर कपार भगवान लिखलक नहि लिखलक, कोनो ककरो से सुख नहि। एकटा बेटी देलक, कहलियै भगवान ओकरा से सुख देत हमरा, ओकरा लागै छै ओ सब उचालि के फुचालि देलकै। बुढ़ारी में एते दुख लोक के देलकै। हँ गे माय, गे माय, गो बाप गो। माय। हाँ। कहली सुनू ना। हाँ। कनी कपड़ा लत्ता कीन के बाजार में आ मेकअपो के सामान ही घटि गेल। हाँ। हम दुनू दियादनी आ बौओ के लऽ जाइ छी गोरकी के। गे खानो पीना नहि बनल छै, ओकरो लऽ जाइ छी तऽ खाना पीना के बनेतै? माय गे, तू बना ली है ना भौजी? हाँ। हमरा सुन के मन होते ओनिये खा लेबी माय, अहाँ अकेला पेट ला एते कुछो बड़का के खा लेब। जाइत पहरा कचकच नहीं करू, हे चल। अहाँ अपना ला बना ले। गे माय, गे माय, केहन युग में ई सब बूढ़ करतौ गे, गे छमछिकनी हमर बेटी के बिगाड़ि देतौ। गे माय, गे माय, हम ककरो मुंह देखबै लायक नहि रहब। हमहूँ जाइ छियै ककरो अंगना, घुमि फिर कऽ अबै छी। हे फुलकुमारी कनिया, आइ के चलू ना, आइ तीनू के सिनेमा देखब। अच्छा अच्छा साड़ी सब पीना। ई ओनिया खाय पियब। तब कहै छै बिना मर्दाबा के न मौगी सब बेउदाम रहै छै। सोझे देखै छी दुनू मौगी सोझे उदाम लेखा करै छै आ उ कुमर ठेलबी है, उ कुमर ठेलबियो के बिगाड़ के धऽ देलै। केहन हो गेली तब मर्दाबा चल गेली तऽ सब उदामी बाजारे बाजारे बौआइ छै, एनी गेल तऽ ओनी गेल, खूब छमचिकनी सब बनल है। बाप कथी करू, कतबे चलली हँ, चलल नहि। हे कनिया, कनिया। कथी है माय? केना छ? ठीके छी माय, केना छी? आउ ने, बैठू। बैसै छी। हे कनिया, कह आरो सब हाल खबर। ठीक है, यहाँ अपन कहू ने। खाना बनि गेल कनिया? हाँ माय, बनैलियै ह। कनि हमरो एते खाइ लए दिया आइ। कैला, अहाँ घरे नहि बनलक ह? हे कनिया, तोरा से कोनो बात तऽ छुपेने नहि छियौ, सब बात तोरा जे बुझले छौ। राति के बर्तन अखन तक नहि मजायल छै हमरा घरमे, बुझलह? दुनू पुतहुआमे सँ कोइ नहि उठै छै आ हमर बेटियो नहि सुनै छै हमरा। कहै छै जेकर जेठकी जिबला है तेकर छोटकी भरे लागल खाय। बर्तन सब माजि देलियै हँ आ कनि पैरमे तेल औंसै छलियै बैस कऽ। दुनू छमछिकनी एलै हँ बैग टाँगि कऽ, हमर बेटियो एलै हँ। कहै छै हम जाइ छी घुमै लए। तऽ कहलियै खाना के बनेतौ? तऽ कहै छै माय, हमसब उम्हरे खा लेब, अहाँ किछो बड़का के खा लेब। कह, ठेहुना दर्द करैए, ओतेक काम करबै तऽ खाना बनायल हेतै? अहाँके तऽ दुनू पुतोह बड़ा बिगड़ल हब, कथी कहू। से तऽ जनै बड़ा छी। बिगड़ल हब। ओते देखू तऽ एहन देह है आ कथी कहै छै, ऊपर से बुढ़ा गेली आ एहन वयस में अहाँ धंधा कार करै छी आ ओकनी सब ऐश मौज करी हब। अहाँके एगो बेटी हब, ओकरो उ दुनू बिगाड़ के धऽ देले बा। उएह चीजके हमरा चिन्ता लागल छै। ई सब तऽ बिगड़ले बिगड़ले, एकर सबके लक्षण ढीठा देख कऽ ओहो छौड़ी जकरा घरमे जेतै तहिना करतै, तऽ हमरा माथ के केस रह देतै एकोटा। सुनू माई, अहाँके एगो बात कहै छी की, कहू अहाँ ने ओना कनी। करब तब कह न। अहाँके जते धन संपत्ति हब न सब तऽ अहीं के हाथ में हब की। हाँ। आ ओकनी के अहाँ सीधा करब न तऽ चुटकी के खेला है। हाँ। जते धन संपत्ति हब न ओकनी के कहू जे हमरा अथी सेवा उबा कैले तऽ ओकरे हम ई सब धन संपत्ति देबो, आ जे न करबे जेकरा न देबो। सुधरि जेतै कन्या एनामे? अहाँ खाली कहू न, देखू न, सब अपने मने सीधा हो जायत। आ सब तेल ले ले के मालिश करत, कोनो तेल लेके आयत, कोनो खाना बनाइत, देखब सब अपने करत। ठीक छै कनिया, देखै छियै हम कऽ कऽ। धन के लोभ केकरो होइ है न माय? से तऽ हमरा धन बीत बड़ छ। हाँ। हम ई सब छलै हे ताहि दुआरे नौकर चाकर नहि रखने उ तऽ हम छी। देखबे करै बड़ छी। हमरा खेत घराड़ी आम के बगान सब चीज बड धन सम्पत्ति भरल अछि हमरा। महज अहाँके उ दुनू पुतोह न ओहि बेटियो के बिगाड़ दे, तऽ बेटी के ओहि पुतोह सब जोरे न रहे दू। आब भौजाइ छियै, केना ननैद से मेल नहि ककरा के राखू, कुमार बार छै, किछो कऽ तऽ लेतै तऽ सेहो दुख इहो छै। बात सही है। हम तऽ कतौ के नहि छियै, कक्को विदेशे रहै छ, दुनू बेटा विदेशे छै, तऽ कहलियै हम छियै घरमे खम्भा तऽ सबके देखबै, ओरिया कऽ रखबै। तऽ होती माय, हम अहाँके खाना लगा दै छी आ खा के तब जायब की? ठीक छै, कनिके भात दिअ। हाँ तब जाइ छी, धऽ दै छी। ठीक छै, लाबऽ। हे रमल वाली, रमल वाली, कथी ला एते जोर जोर से चिचियाइ छी माय? की भऽ गेल? की कहै छी? किछो नहि भेलै, आब हेतै हमरा। कथी होते आब? देख, तू सब हमर सेवा बंदगी नहि कर सकबह, हमरा सम्पत्ति के कमी नहि, आ तैयो मांगे के हम खाइ छी, तऽ जखन हम दोसरे पर जिंदा छी तऽ सरलाही वाली के आ बिलटौआ के सबटा सम्पत्ति नाम कऽ देबै, ओकरे घर में रहबै, जे सेवा करतै से लेतै, जे नहि करतै से अलुआ लेतै। अहाँ निपुत्र छी, अहाँके बाल बच्चा नहि है जे अहाँ दोसर के धन दऽ देबै। निपुत्रो से बेसी खत्म हाल हमर अछि। देखलू माय, अहाँ ओना नहि करू। अहाँके कथी चाही? एक कोर दाना आ कनि ओही के दवाई, सएह ने? हम अहाँके डॉक्टर लऽ लऽ चलै छी, अहाँ चिंता नहि करू। किया? इलाज करा देब ने। तोरा फुर्सत हेतौ हमरा इलाज करबै कब? तोरा तऽ घुमनाइ से फुर्सते नहि छौ, आ मोबाइल चलेनाइ से, लेट से उठनाइ से। तू सब हमर किछो नहि करमे, हमरा जे करतै ओकरा नाम पर देबै, सबटा हमरा हाथमे छै। माय, हम जेठ पुतहु छी, हमही करब ने? केहन बात बजै छी अहाँ? चलू, अहाँके डॉक्टर लग चलै छी। हम अखन कथी लए जाउ, अखने हम एलहुँ। कोनो उपाय लगबऽ पड़तै। जाइ छी निमन निमन खाय लए बनाबऽ। माय देखियौ, अहाँ लागी हम की सब कऽ सकै छियै। गे मौगी, तोरा तऽ सीधा करै लए भने नीक हमरा सिखा देलको सरलाही बाली। थम, तोरा तऽ लाइन पर अनबे करबो। देखै छी गोरकी केना करी ई दीदी, रमल वाली दीदी, माय के ओ अपना ओरी लावेला चाही, पता है? हाँ, वो अपना ओनी ले लेती, हम तऽ माय के एक चुटकी बजाबै कि अपना ओनी ली अबै, आ ओनो भी माय हमर है ना, बुझिए जतै। सब धन संपत्ति लेवेला ओना करी है। ई किछो ना, हमर माय ही, हम बुझी छी ओकर हाल। तऽ चल, ओहिसे पहिले अपनी सब सेवा पानी में लागि जाइ छी। हाँ चलू ना। चल। सरलाही वाली, आ जे कैली ने बहुत निमन कैली। हाँ। एनाहिते दोसर के घर फूटि कऽ गवार लूटै छै। हाँ। नहि टेंशन लिअ, ओकर सबके जतेक सम्पत्ति छै ने, हाँ। सबटा अहाँके हथिया लेबऽ के, ओकरा सबके रोड पर, अपना सब महल में। हाँ, उहे तऽ कोशिश कैले छी हम। चलू ने, अपना सब कोशिश पर के पानि देतै? चलू। ढोलपुर वाली के जे दुनू पुतोह छै, रमोल वाली आ ओकर किया, हाँ, ओ दुनू तऽ बिगड़ि गेल छै। हाँ, दुनू बिगड़ल है बहुत। आ जे सेवा सत्कार करतै तकर ने सबटा सम्पत्ति हेतै। सेवा सत्कार करबै अपना, सेवा सम्पत्ति हेतै ओकरा। तें चुपचाप बुढ़िया के नीक से पढ़ा लिअ। हाँ। सबटा अपना बस में। चलो चलो। नहीं छै बुढ़िया काकी, ए ढोलपुर वाली काकी। हाँ रे बौआ, आबै छियौ। आउ तऽ, ए पकड़ लियौ ने। गे आइ तऽ बड्ड दुखाइया। एहि पर बैसाउ ने। डाँरो दुखाइया, पैरो। तऽ हम सब छियौ ने तोरा। तोरे सब पर तऽ जिंदा छी तखन। बैस ने, हम सब तोहर बेटा के हम नहीं छियौ। तऽ तोरा हम कहलियौ ने छियौ। तब बैसू। देखे काकी, तोहर ई विपत्ति हमरा से नहीं देखल जाय। सरलाही वाली कहलकै जे काकी के ठेहुन में दर्द रहै छै, ताहि लेल गेलियो चौक पर, चौक पर नहि भेटलो तहन बड़का मार्केट गेलियो, ओतऽसँ तोरा लागी दवाइ, ई मलहम सबटा ले लियौ। दियौ ने निकाल के। रे बौआ, रे बौआ, बड नीक काम केले। कहलिए जाइ छियै कहुना चिकित्सा वाला के, कहलिए आ ओकरे संगे जैतियै आ दवाई हम लऽ के अइतियै। केहन बात करै छै काकी गे, हम सब बेटा नहि छियौ तोरा समाज में। तोहू काम करे वाला आदमी छ न, ओ कनिया मनिया कतऽ जैते? नहीं, तोरा अगाड़ी कोनो काम नहीं। देख देख, ई मलहम छौ, ई दवाई छौ। तू कोनो काम हो ने, निधोक निधोक तू हमरा दुनू गोरा के कहिए। हम बुझै छियै, बेटा पुतोह जे अपन नालायक निकलि जाइ छै ने तऽ बड़ विपैत होइ छै। कहै छै, लेकिन सात बेटा राम के एकोटा ने काम के। गए तऽ हम छियौ ने तोहर बेटा, हम बेटा से कम छियौ तोहर? से तऽ तू हमर बेटा छै, हम कहाँ कहै छियौ नहि छै। हम एकटा बात सोचलियै, तोही सब हमर सेवा बनकी करिहे, तोरे सबके नाम पर सब जमीन जथा हम लिख दे, जेकरा से सुख करब ओकरे देलिए। देखी काकी, हमरा लोभ नहीं है, बुझलिए, लेकिन तोहर ई दुख हमरा से नहीं देखल जाय, ताहि दुआरे तोरा एहि हाल में हम नहीं देख सकै छियौ। नहि का, नहि का, की करबै, दुनिया खराब भऽ गेलै। अब जे हमरा अपन छलै से तऽ वीरान भऽ गेलै, जे वीरान छलै से अपन भऽ गेलै। देख काकी, ओहो सब तऽ तोहर पुतोह। हाँ, करू करू, सेवा करू माय के। तऽ हम जाती हूँ ना गोर से। जड़ै छौ देह तोरा सबके। हे, हम कहाँ कुछो कहै छलियै? दैया के दैया केना रे वाली मरि गेल छी हम तऽ। हमरा घर में कोनो सर कुटुम्ब आबै छै, ओकर सेखी ई सब नहि रह देलकै। उ कथी कर कुटुम छल? उ उ धन ठकायल छल सब धन, जो ओकरा लिख देती ने तऽ जे हम मलिकाइन बनि के घर में बैसल छी, कटोरा लऽ के भीख मांगती रोड पर। हम मलकाइन छी तऽ तू सब हमर सेवा करै छै कोइ? एको रत्ती बुद्धि नहीं है माय। तोहर सबके बुद्धि में तऽ घून लागि गेल, हमरा बुद्धि सिखबै लए आबै छै। हम सब सेवा नहीं करब साउस छी तऽ? रे केनका अखनी समय तेहने है तऽ हम सब केनका एनी ओनी तू दुनू गोटा किछो कर, मगर तोरा सबके गोर लगै छियौ, हमर बेटी के पीछा छोड़ि दे। अपना एहन चलितर शिक्षा हमर बेटी के तू सिखा। देखलू माय, गलती हमरो सब में छलै, स्वीकारै छी, लेकिन अहाँ जे करै छलियै से बहुते बड़का गलती कऽ रहल छलियै। तोहर सबके करनी टोला समाज सब घिना गेलै। एकटा साउस के तू सब करऽ नहि सकै छै। हमर बेटा घरवला गेल विदेश कमाइ लए, अपना लग गेल कि तोरे सब लग? हम दुनू पूरा बुढ़बा बुढ़िया टुनसन रहि जेबै, धन सम्पत्ति तोरे सबके रहतौ ना। देखियौ से तऽ माय, माय तऽ गलती भए गेली ना। माय के हमरो माफ कऽ दे ना। हे सुनू माय, कोनो बात नहीं, हम सब हटै गेल छलियै ने, लेकिन छी अहीं के बेटा पुतोह, कोनो चिंता करऽ के जरूरत नहीं। अहाँ के डॉक्टरो लऽ लऽ जायब आ एकदम नीक से सेवा बनगी होत, आ एहि घर के महारानी अहीं छी जाले अहाँ सकब ताले। अहाँ जहिया अथैल भऽ जायब ने, तहिया हम सब मलकिनी बनबै। एक बात तू सब कहत, आइ तू सब जे नीक रहिता तऽ हम दोसरा घरे भात खाइ ले जैती? कह ना, हैं? गलती भऽ गेलै किया माय। बुढ़ारी में लोग के इएह सजाय भेटै छै। नहीं माय, चल तेल गरम करै छी माय के, मालिश करै छी, नीमन से खियाबै छी पियाबै छी। चल चल।